धर्मराज छिया। भगवान जे कहलकै धर्मराज छिया, अंधु बाबा उलट के देखलकै, भगवान पर नजर पड़लै। अंधु बाबा कहलकै सरकार अहो भाग छै जहाँ हमरा दर्शन देलियै, आ दर्शन तऽ देलियै लेकिन सिविल ड्रेस में दर्शन देलियै किया? कोनो कारण छै? भगवान कहलकै हाँ। धर्मराज बाबा अंधु बाबा कहलकै की कारण छै? धर्मराज बाबा कहलकै सुना ने, आइ तोरा द्वार में एगो बांझी आबै छ, एहि कारण जतेक अरदसिया तोरा द्वार में आयल छ सबके पान दहो। हे पान दिए भगता, पुराबैये देवता, पान तू दै छौ, पुरबै तऽ हम ने छियै, सबके झट सनी पान दहो, जकरा मन में जे मनोरथ छै पूरा कए देबै, आ सब अपना घर चलि जेतै। आ जल्दी एकरा सुसार लगा ले, आ कुश के चटाई उठा के गहबर ले जा, गहबर के घर में कुश के चटाई बिछा के गहबर के केबाड़ लगा के आ गहबर में सुति रहा। अबला तोरा दुआर अयतै, गहबर के केबाड़ लागल देखतै, अबला लौट के गृह भवन चलि जेतै। अंधु बाबा कहलकै सरकार की कहै लिए जे अबला के डर से हम गहबर के केबाड़ लगा लेबै, हमरा दुआर जे आयत सबके पान देब, अहाँके पुराबे पड़त। पुरेबै कोना नहि, जबरदस्ती पुरबे पड़त। कोनो देखौसी भक्ता पंजियार हम बनलियै ये, केकरो देख के हम मुड़ी डोलबै छियै? अहाँ भगत पंजियार अपना से हमरा बनेलियै तब बनलियै ये। आ जै दिन पंजियार अहाँ हमरा बनाबै रहियै तऽ वएह दिन अहाँके कहि देलहुँ जे सरकार पंजियार तऽ बनबै छियै, हम एहि मोकमा में मलिया वंश में गरीब छियै, गरीबे नहि गरीबो में महा गरीब छियै। एहि कारण हमरा जे पंजियार बनेबै, भगत बनेबै, तऽ हमरा हाथ में एहन जस दियौ जे हमरा द्वार में कोई भी अरदसिया आवे ओकरा हम पान दिए तऽ ओकर मन के मनोरथ पूरा होय के चाही। हमरा से लोक के उपकार हेतै तब ने हमर नाम लेतै लोग, हमरा नाम के जय जयकार करतै। जब हमरा से उपकार नहीं हेतै, अपकारे भए जेतै, तऽ कोई हमर नाम लेतै संसार में? तऽ एहि कारण हमरा हाथ में एहन जस दियौ, हमरा दुआर जे आवे हम पान दिए, ओकर मन के मनोरथ पूरा होय के चाही। ओहि दिन कहि देलियै जा अंदू जस देलिया, तोरा दुआर जे अयता ओकर मन के मनोरथ पूरा होइतै। आइ फिर बीच में की कहलियै, जबला तोरा दुआर अयता पान देबो, ओकर मनोरथ नहीं हेतै पूरा। जी हो सुनि लिअ, हमरा दुआर अन्हरा अयता पान देबा, अन्हरा के आँखि से सुझावे पड़ता, बहिरा दुआर अयता पान देबा, कंचन शरीर के बनावे पड़ता, बहिरा दुआर अयता पान देबा, कान से सुनावे पड़ता, कोढ़िया दुआर अयता पान देबा, कंचन शरीर बनावे पड़ता, बांझी हमरा दुआर अयता पान देबा, कोई से बेटा बेटी तोरा दिए ने पड़ता, देबो कोना ने, हमरा तू वरदान देने छो, दिए पड़ता तोरा। आ जै दिन हम अपना कान से सुनि लेबा जे अंधु के दुआर अन्हरा गेलै पान देलकै अंधु, अन्हरा के आँखि से सुझै नहीं है, बहिरा गेलै पान देलकै कान से सुनै नहीं है, कोढ़िया गेलै पान देलकै कंचन शरीर नहीं भेलै, बांझी गेलै अंधु के द्वार पान देलकै कोई से बेटा बेटी नहीं भेलै। हे ठाकुर जी, ठाकुर जी, हे धर्मराज बाबा, आ वह दिन से बाबा हो दिन से हो छोड़िए देबा हो धर्मराज बाबा हो, हो छोड़ देबा तोहर हो। दिन से हो माया हो रूपी हो कालिदास माया तेरी जय हो हो माया हो तेरी हे काली हे माया तेरी जय हो हो माया हो रूपी हे कालिदास डोला हो बाबा हे अपन माया हो काले हो ये गई फेरी फेरी जागा जागा हो ठाकुर जी एक पर जइगे रहिया ये गई मालिन हे केरा तेरी तेरी तैब हो। एक पल जइए रहियो हे काल हे तेरी तेरी एक पल जइए रहियो हे पालन के रात दियो के तोरा नहीं जो मालिन के ये तोरा गई कौना बागा में ये गई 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 मालिनिया गए ये गई काली माता ठाकुर जी जय दिन ई सब बात हम सुन लेब ने झंदू के द्वार गेले अरदसिया पान देलकै हम मन के मनोरथ पूरा नहीं भेलै तो वह दिन से अहाँके नाम लेना आ पूजा करना हम बंद कए दे। भगवान कहलकै मानो ने अंदू अबला के गाय के श्राप लागल छै ते पुत्र नहीं हेतै। अंदू बाबा कहलकै कोनो बात माने के लिए तैयार नहीं छौ। ता तक में अबला पहुंच गेलै सबके डाली में संदू बाबा पान दए देलकै। अंतिम डाली अबला के रहै। अबलो अंदू बाबा के द्वार में डाली लगा देलकै। अंदू बाबा के हाथ में अंदू बाबा अबला के डाली में हाथ राखि देलकै आ पान दैन अबला के चाहि रहल छै। धर्मराज बाबा बजरंग बली के कहल के महावीर जी देखियो एकरा हम मना के लिए जे अबला के पान नहीं दिहो आई अबला के पान दै नहीं चाहि रहल छै। एकरा मन में होइ छै जे भने धर्म में कलंक लागि जेतै, भने धर्म के नाम में लोग हंसे लागतै। जहिना एकरा ई बात मन में छै आइ भरल सभा में अंदू के नाम के हम हंसा देबै। अंदू बाबा अबला के डाली में से पान लए अबला के दै नहीं चाहले। भगवान माया के विस्तार कए देलकै। अंदू बाबा के हाथ में सबके बान बहि देलकै। जय हो। अंदू बाबा का हाथ नहीं हिलल नहीं डोलल नहीं टस नहीं मस कयल जाइए। अंदू बाबा मन में सोचल के लागे छै भगवान के बात नहीं मानलिए ते हमर हाथ हिल डोल नहीं कए रहल ये। मन में सोचल के आब पान नहीं देबै। जहिना मन में सोचल के ये पान नहीं देबै अबला के हाथ अंदू बाबा के हाथ नीचा चलि एलै। जहिना नीचा अयलै पान घुरा के डाली में राखि देलकै। कुश के चटाई उठा लेलकै। गहबर घर गेलै। गहबर के केवाड़ लगा के कुश के चटाई बिछा के सुति गेलै। आ जहिना सुति गेलै तऽ अबला तऽ काने लागलै। बाबूजी हो अंदू बाबा, कते आशा लगा के तोरा द्वार लिया, आइ तू हमरा देख के गहबर के केबार लगा लेलहो। आइ जो हमरा कोई के फरियाद नहीं लेबहो, आइ तोरे गहबर कोसार पर ईट माटि से कपार फोड़ के प्राण के त्याग देबो। अबला प्राण त्यागे के लिए तैयार भए गेलै। अंदुबा काने लागले गहबर में, ठाकुर जी इएह कारण हमरा पंजियार बनल हो जे एक दिन अंदू के द्वार में एगो बांझी के द्वारा कलंक लगा देबै। अंदू बाबा जी काने लागले, भगवान दर्शन दिलकै। भगवान कहलकै जा ना अबला के धीरज बंधा दिहो आ सब बात कहि दियो जे तोरा गाय के श्राप लागल छ, तोरा नहीं होइता संतान। अंदू बाबा गहबर के केबार खोल के अबला के कहलकै अबला तोरा गाय के सेवा करे नहीं पड़ता, गाय के श्राप लागल छ, विषावन जंगल जाए नहीं पड़ता, जे जंगल जेने से मानव के विष लागि जाइ छै, उ जंगल जाके बिना जूना के चंदन के लकड़ी के बोझ बन के लावे नहीं पड़ता, ओहि चंदन के लकड़ी से हवन करे नहीं पड़ता, गाय के श्राप लागल छ, गाय के सेवा करे नहीं पड़ता, गाय के जे सेवा कए के खुश कए लेबहो तब तोरा पुत्र होई। अबला विषावन जंगल गेलै, बिना जूना के चंदन के लकड़ी के चुन के बोझ बन के लेलकै, ओहिसँ हवन करे लागलै, गाय के सेवा करे लागलै। गौ माता खुश भए गेलै, कहलकै किया एते हमर सेवा करै छौ? अबला कहलकै माता एगो पुत्र के कारण। गौ माता कहलकै जा हमर आशीर्वाद छ, ऐसे 9 महीना 13 दिन 27 मिनट 37 सेकेंड के बाद तोरा पुत्र होता, आ पुत्र के नाम हम राखि दै छियै गयाधर। बोलो बोलो साचे दरबार की। सज्जन वृंद, अब ई प्रसंग है जगह विराम होइ छै। अब समय भी लगभग 11 के पार कए रहल छै। हमरा सबके नियम छै जे 7 से 10 बजे रात तक प्रोग्राम करै छियै, कियाकि रेगुलर प्रोग्राम छै 10-12 दिन से और 7 तक प्रोग्राम छै। समय से आराम करनाइ आ समय से भोजन करनाइ ई जरूरी भए जाइ छै। एहि कारण अब सब श्रोता भगवान से क्षमा चाहब। अब अंत में हाथ से ताली बजा के एक बार ओहि परमात्मा के याद कए लिअ, आ जे परमात्मा के नाम लेने से हमरा सबके भवसागर से पार होई। अब वो सब मिल के हाथ से ताली बजा के गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय ब्रह्मा की जय जय विष्णु की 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 जय जय उमापति शिव शंकर की जय जय उमापति शिव शंकर की जय जय उमापति शिव शंकर की जय जय गंगा की जय जय यमुना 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 की जय जय सरस्वती सहित मीरा बेनी की जय जय सरस्वती सहित बेनी की जय जय सरस्वती सहित बेनी की जय जय माता की जय जय पिता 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 की जय जय ज्ञान देवैया गुरु देव की जय जय हो ज्ञान देवैया गुरु देव की जय जय ज्ञान देवैया गुरु देव की जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय बोलो राधा रमन हरि गोविंद बोलो राधा रमन हरि सब मिलकर बोलो राधा रमन हरि गोविंद बोलो राधा रमन हरि गोविंद जय जय बोलो राधा रमन हरि गोविंद बोलो राधा रमन हरि करियो, हमरा मंडली से जे भी गलती भेलै ते अहाँ सब बच्चा समझ के माफ करबै। आ 3 महीना अहाँ सब जैम जुट के आब धर्म गाथा भक्ति प्रसंग सुनै के लिए सुन के पुण्य के भागी बनब। बोलो बोलो साचे दरबार की जय हो। राधे राधे।